रौदामे देखबो करतै लोक आ फट्टो सुखा जेतै तब ने पट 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 फुटतै। आ तैयो नहि देखाइ मोहल्ला वाला सबके, जेना आँखिमे लखवा मारि देने रहे। हमरा लए नहि मोमबत्ती भटक्का सब दौड़े है जयनगर, सब ट्रेन के टिकट कटैलक आ फुर भऽ गेल सटदानी पर कष्ट इंडियो से आने में। सर, दसैये से लऽ कऽ अखनी दिवाली तक में सर पैसा हमर गुंडी जकाँ उड़ि गेल। गुड्डियो से बेसी सर हमर पैसा घर के उड़ैया। सर, जोरे जोरे हमरा आँखि छिला गेल, लेकिन हमरा घर के लोग के कोनो परवाह नहीं। 2000 वाला साड़िए लेते ओ बुढ़बा। सार के बेटी सब कथी छुरछुरियो है, मोमबत्तियो है, फुलझड़ियो है। अच्छा। आ काला कोबरा वाला नागिनो है। काला कोबरा हो? ललका है। ललका कोबरा हो। देखियो सर, पास करै छी तऽ पुलिसवा नहि पकड़े हौ। ऐ, पुलिसवा ई सर, ई सब कैला रखै छी सर? लोग के हत्या करे भी ऐ सर, लोग के दिवाली मना देबी कि सर लोग के घर में आग लगेबी तू? रौ बा, ई फटक्का से घर में आग लाग जाय है। त नहीं लगे है प्रसाद प्रसाद सात टाल डाहि देलकै। ओ आग तऽ सलाइयो से लाग जतै, तऽ अगरबत्ती कैला देखबी लोक घर में से कहता। ओते बाजने तू भरपूर सामान हमरा लग चलि एलै दिवाली के ऑफर में, जे जे लिअ के रहतो से से लऽ लिअ। बक सर, हम कुछो नहीं लेबो, हम सब जयनगर से लाइव लेने छी मोमबत्ती। फटकारी छ, कैला ले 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 छाता। तू हे कलेगा देख। नहीं देखा जा। नहीं देखबो, हमरा सार ललसा लागल रे। बैठला है घंटा ला। कहियो जीवन में फोड़ने नहीं छै, नहीं फोड़बै। चटदानी बैठ रहतो जेना सार बुढ़वा के बाव के दुकान रहे। कहली लेते तऽ बैठ दै छियै सार, खाया पिया कुछ नहीं आ गिलास तोरा बड़ा हे। कोनो टोल भैया के आब एक रुपया के उधारी नहीं देवे। उधारी खाता है यहाँ पे और नगदी लगाता है बाजार में। करैत रह, करैत रह नौटंकी। अरे चिड़चिड़ी लाल है ऊ बार में तो नहीं होतो ऊ। नहीं। छोड़ छोड़। नहीं बार बाबू, हम दिया पुता नहीं छी, हम जवान भऽ गेलै, हम बम फोड़बै, नागिन सब फोड़बै। बम ना बम बार के आ तोर देह में जे लगा देतियो कि नहीं तो बड़ नीक होइत। हाँ, तब हमरा नीक होती, लेकिन हम चुरचुरी नहीं ये बोल। सुन ना बेटा, कथी कहै छियो? देखी, तोहर बाबा नहीं लियो देलको, बुझली? कहलकै ये कि बॉर्डर में आबै काल में ना बम पटाखा सब चेक करैत रहै छै। ये झूठ बाजी तू की जाने के लिए बुढ़वा क्या नहीं कमानी भागवा या नया भागवा आ, कि नहीं आना चाहिए क्या? नहीं आना दै है। हम कपाल आदम फोड़ लागू नहीं। यार सुन न, कथी बैठ ना, बैठ ना। जो हम झोरा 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 चेक करै छलियै, बुझली? तऽ ओहिमे देखलकै यौ फुलझड़ी जे लाबि देने छियौ से देखलकै यौ आ चिड़चिड़ी देखलकै तऽ केना फटक्का लैती? झूठ बाजी छै तू सब, हमर पीत नहीं लड़ो। हम कह दै छियौ, हमरा चाय दे, हमरा पीटो, हम दुकान पर किन। सारा दुआ नहीं तऽ कले दिमाग खराब कर छी। आ बाबा कहियो ये तऽ महग दै है, जो बाबा के दिमाग चाट के हमर नहीं चाह। हमरा मंगा दे चुपचानी डौवा, हम कह दै छियौ। हाँ। हमरा ए कैला रे? मंगा दे ना। चाट, ओकर दिमाग चाट। हमरा बड़का कथी भेलो? कहै छलियै, हम कहै छलियै हिनका, हम साड़ियो तर में राखि लेबै, लऽ लै छियै एगो तऽ नहि। हाँ। कैला कथी छै? हम ढोवा लेबै, पटाखा किनबै, तेला कने छियै, केला कनबै? ए पोता, फटक्का के नाम नहीं ले। फटक्का फोड़े छलै बड़ा झूला में, देह में कपड़ा में आगि लागि गेलै। ओकरा सबके लागि गेलै, हमरा नहि लगतै। हमर ढौवा साथ जल्दी से हम किनबै पटक्का। रे पोता, हे तोरा पसंद के मिठाई सब लाबि देने छियौ, मल्ला मल्लो लाबि देने छियौ। पूजा होते ने तऽ तोरा पेन्हा देबौ। मखान सब लाबि देने छियौ। देखी माय, आब हमरा हम मुंह से गारि नहीं निकल लगतौ। सार बुढ़वा के समझा ले न तो हम पटाख कपार फोड़ देबी। हम अते जोर ली चितली तऽ सार नहि भेलौ, एगो भटकल आ सार गिनाबै छै। हम कह दै छियौ। घिनौन है हिनकर पोता, घिनौन है, ओहि खातिर कहै छलियै हम। ए, उठ उठ उठ। से बाते ने बुझै। कैला दा हमरा 50 रुपया, अभी अभी हम अभी रे चल ना, हम जाइ छी ने। गया ये चुरचुरी किन देता है। हाँ, भागो, हम बम किनबाए। रे तऽ तू जे लेबे से किन देबौ, चल ना। कैला ये दुकानों पर हमरा हुर पेटते देखी ना ले, बेचारे हमरा ले। ढौआ मंगा दे हाँ। लेकिन सर कनी छोटका वाला के लिए हाँ तू लावा ना ढौआ वो हनुमान जी बम और कहे से ले लिए हाँ मुहे ले भाई का रुपया कुर्ता में देखी ना झूठे के नाटक करी हम हमरा नहीं। लग नहीं कुर्ता में ई जे राखै लऽ देने छथिन ओहिमे से दऽ दियै छोरा के करिया दबा के पैसा के रखते से नहीं हाँ। तो चट चिन बता दा दा या ले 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 50 ला ले किन लिए ले छड़ा के केना कानते छोड़ दिए दिवाली सन दिन में बच्चा कानित रहे तो मन नहीं लगत रहिया दादा ई पोता हमर खुश रहता दिवाली हमरा भ गेल। हमारा 50 रुपया, अब इसके किनेंगे फटक्का, आज साँझ में हम फोड़ेंगे। सार असली की नकली हमर बाबा बढ़िया से देबो नहीं करत रही, ओकरा सुझेबो नहीं करत रही, फोन कर दे के मन करत रहे। बेर दिवाली में सनम गे जरे रुका हम देखे छुआ हम कौन कौन लिए के हमरा फटक्का। ए त सार हाथ कैला लगबै छै? ए तो ओहने लगबी छुआ हम ढवा छी लेने। पहिने ढवाला पहिने का फटक्का देना। देख आ सार मसुआ लाव तो तोरो मसुआ देबो हम। मसुआ तो नहीं, एगो ई, तीन गो ई, दू गो ई, आ एगो ई। आ भगलो ना। आ एगो ई। ई नहीं चाही, ई नहीं चाही। लेबे। नहीं ऊ नहीं चाही। सार अइला 50 रुपया में बुझाई पूरा दुकान हमर खरीद के ल जाए। तो सर हमर बाबा कल के 50 रुपया में एते चीज देती, हम ते द्वारे एलु। हाँ तोहर दाई के दुकान हौ, जब बाबा कहलको धर नहीं होतो ओते नागिन होतो कहलक किया सार हे देखी छी कथी है, फोड़ देबो हम नाक धर ले। ए भुला देख हम प्यार से कहै छियौ, जेतबे होतो फटका ओतबे। ए बैठ अइला बैठ धर चल। हमर बाबा कहलक किया बहुते तो फटका। ऐसा चप्पल खोल, पहले चप्पल खोल, खोल चप्पल। हम फटका लके जो भी घरे ओ बा फटका धर अइला ऐसे धर जो धर सार हे मुर्गा लेके आनि देबो हम। हमर बाबा कहलक कि 50 रुपया में आते फटका दे। तोर बाबा के सर जिम्मेदारी चली आओ धर सब हो बाव हो बाव। एमे दू गो खस पर लिया। उठा सार जल्दी ओनाही नकवासा चेंज कर देबो आई हम। एगो आई उठा। बेसी दूरा चल गेली एही में से लऽ लै छियै। छोड़िए ओ हम दा दै छियौ। नहीं हम दा दै छियौ। हौ हौ हम दा दै छियौ। हौ हम दा दै छियौ। अच्छा दा दै छियौ। ओ बा भाग जल्दी धर धर। हमर ढौआ ढौआ कथी रुक जाइ छियौ नागिन। काय नागिन ले। उ ना ई 50 रुपया में ई दे है ई सार वही में के है र हम सौंसे लेबै ई वाला पनिक मराइल है में। आ आ आ ओ बा ओ बा जो सार होनी देबो एगो ला जो। रुक सारा पे जो हमरा बाबा के लगे नहीं पनियल को तब कुछ के हमरा भगले सार भगले सार। एक त कोई फटक्का नहीं किनी है, आ किनी है त बापे पुते हचिया ले है सार। जो न कोन बाप के बजबी छे करे सन सन थुथुरला हम एतेटा रट बनबे। हमरा दुकान में बेईमानी कर लेबे रे सार। सार के हम जोर भी तोरे जाय छै हमरा बाबा के बोला के लाब, जेने हमर हाथ मसर लगे तेरे सार के हम गर्दन मसरबै। ओ गदे भेल अगर पछा कोई नहीं तकला कोने छियै केला कनी छी से नहीं देखै छियै। कहब तब ने बुझब, देख के कान देख के देखै छी कोने छी अहाँ बुझ के कथी करबै, अहाँ हमर माय छी से। माय नहि छी, टोल पड़ोस के काकी त छी। त काके छी त काके छी का रहो अभी नहीं पूछू। तब भाई छोड़ो ना मटकी दिमाग खराब करने छी। ये बौआ एकटा बात सुनू न हमरा ओ काम। हां बेसी हमर माथा नहीं खराब करू, ओना हवा जे भरल हवा से सब हवा हम निकाल देबो ये कुन सुनू से। ये टोल पड़ोस में कोनो छोरा सुन से हमर कोनो काम कर जकरा कहै छै से सब निछड़ा के भागि जाइ हब। केहन हमर पुतहु है, लक्ष्मी पूजा टाइम में कथी सब रखते भगवान के आगारी में से हमरा से पूछे है। खाली रहते मुंह कर पुअता में तो बुद्धि कत से एकरा के मिलते। अरे अरे कथी भेलो पोता? रे उसार करिकवा नहीं अब पलटुआ के बेटा। हाँ सीएम मार लग गया। मारलक कौआ? कैला मारलक रे? कथी कथी तो कथी? कहने चलो कि 50 रुपया में ओते पटका दे तो हम गेल चले ला। सर हम कहाँ कहने चलो 50 में तोरा एते भटका देतौ। तू देखा लो हमरा इंडिया से हमरा 50 रुपया में एते पटका देलकै तो हम वही लोबे गेल चलिए। दोसर भटका सब रहे ओ जा 50 रुपया में उ हुक्का लोली दै छलै ओते। हाँ तो हम वही समझ के गेल चले लाबो तो सारा हाथ मुसर के मारलक। हाथ मुसोइ देलकौ? हाँ। चलता चलता सर के ओन्ना छोड़बै। कथी भेलै? सर, कथी भेलै? हमरा पोता के हाथ उसरा। कथी भेलै? हम कैले कने है? छोड़ा के हाथ अड़ि देलकै काने पलटुआ बेटा। हाथ एड़ देलकै? हाँ। हाँ। कैले हाथ एड़ देलकै या? पटका हम ले लिए ते लागी। देखो त। तो कान के ढुआ दऽ के पठेने छलै तब कैले एड़ देलकै या? सात सर है बलियल है उ सर करिकबा बलियल है। डो छीन लेल किया। वो छिन लेलकौ। चल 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 सर के चल चल। ना सुनथिन ना बाबू, मार झगड़ा नहीं करथिन। नहीं, पुता है सर ना। के हम दिवाली नहीं मनेबै, सर के कपार फोड़बै हम। पागल छथिन। चल रे। धिया पुता संगे धिया पुता पर चल। समझा देथिन, ओहो धिया पुता है। उ कोन जर जुआन है इहो छोरा तऽ तेने खुरपाती है, कुछो न कुछो केना हेतै तब ओकरो पित लहरि गेल होतै। जाइ छी ताले ओरियान फोरियान कर। चल सार के चर्बी बढ़ गेलै रे। हमर 50 रुपया छीन लेल गया, पटको नहीं देल गया, बहुत मार मारलक या। 50 छीनो लेलको और आ पटको नहीं देलको। नहीं हम ला के तू निकलो से 50 रुपया लेके जो ते पटाखा देता हाँ। तो हम ला लेने चले आ, सार सब छीन लेल किया। आ पिटबो केलको। अब बहुत मार मारलक सार नहीं। सर पलटुआ बेटा सोचले न है कि ई दिवाली में हम धनिक होब। सर के नहीं होय देबै, चार साल नाप देबै। चल ना तू। सार के हम बहुत मार मार पे चला ना तू। धौआ ऊपरे में है के रे रे? सार रे सार मारा मारा सार के मारा। ए, हमरा पोता के मार लेते ना त कोनी फटक है? हाँ। के कर फटक? बाबा बाबा नहीं फेंका ना। के लग बता? भागो हमरा। जत तत फोरे छे। कैला हमरा पोता के मारली रे? कैला मारली हमरा पोता के कहता? सार के मारा तोरा ना। पोता के हाँ? हम कैला मारबे हौ? सर मरो सर। हट न तू। मरो ना सर के मरो। सर दियो दियो। हौ कथी भेलो कहबा तब न। कुछो नहीं, हमर पोता कनले कैला? कैला कनल को? सर पबनी दिन के तू हमरा पोता के कनेबे? हौ कह कथी चाहै छ मार दे कह ना। हमरा पोता के 50 तू ले ले, काने भटको नहीं देलेगा। 50? हाँ? ए, हमरा हाँ। दुकान पर आयल हो घंटा नहीं आ केना 50 ल लेबो? ए, सर, झाड़ के मारलो कि तू तू नहीं मार लिया था? हाँ। है हम नहीं मारलू रो। तू ए। तू मारलो भागो। तोरा चार दुकान झूठ पर- बजिया है। ए चुप तू, चुप। तोरा दुकान पर नहीं आयल छी? नहीं। केकरा बगल छली रे? ये के बगल चली झूठ बजिया है। ए, ए सर पलटुआ बेटा अपना टोल में कईटा दुकान है? आय तोरे दुकान हो ने? आ, एगो मात्र ओइला ना है। चौक पर है पूरा। हाँ तो है है कि नहीं है? तो चौक पर गेल छे पता। नहीं बाबा तू मर जाए साचो कच्ची हो नहीं कर सर हमरा लगा के चिड़िया खाए है। तब आए बजिया है। रुपया धर दे हमरा पोता के। कथी के रुपया? हाँ। हमने जन छो रुपया त पुया पूरा फटक्का छलो कटि देने आ ओहि तर में तू चौकी उठा के तक हो 100 रुपया के फटाके गिरल को। अच्छा ठीक है, नहीं देबी तू रुपया ये नडिया। मर सर मर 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 और मर मर और मर। घुटना पकड़ ने पोता, घुटना फोड़े छी सार के। ए। 1 रुपया इलाज ला नहीं देबै, पकड़। ओ बा। ए ने फोड़ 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 छ फोड़ हमरा यो। बाबू एते एते सर दुकान नहीं चलेबे कि सर हम घोटी सरका दे। बात बुझा ना बाबा। कथी बात रे? ए चप्पल खोला पहिने। सर ए, ओ, ओ। दियो। अब बाहर आब बाहर आब बाहर। देबी भटका कि नहीं? भटका देबे कि नहीं हमरा पोता के तू सर? हमरा बहुत ओए मार मार लगा। सार के पूछो त एगो फटका दै छलियो कि नहीं दै छलियो? नहीं। नहीं लेलको हा। बाबा एगो। रे चुप। एगो। चुप तू चुप। एगो। ला दे दे त हम हमरा नजर पर के सामने में दे। नहीं हमर पता कथी ले कोन लेबी रे लात छा त एगो बेसी रे दऽ दै भुल्ली छियै। कथी लेबी कोन ई वाला दे देखी ना बनिया को दे हमने लेबे। क्या रुपया के हो? बनिया को दे यार। क्या रुपया के होई? ओना तऽ बेचै छी 55 रुपये एगो। हाँ। तऽ तोरा चिन्है छियै, ओहि दुआरे 50 रुपये एगो लगा देलियै। अरे सर, एकर 50 रुपया दाम है सर। देख छी पेनिया देबो। मोरा न। सर, डब्बा दे रो 20 रुपया भारू में रो। भारू में दै है तऽ ओहि पार, ई एहि पार है, सीधा डबल ट्रिपल चार्ज लगी है। एक सर पलटो बेटा, सर पूरा लाठी का देबो सर, एहि पर से एहि पर हम। हाँ सर, ई देखता कि पर तू एकटा के ले ले 2 रुपया, 2 रुपया ले ले यार, 2.5 रुपया ले ले। हैं, वो तो गर्मी नहीं देखाब हमरा ला फटका ला अला अपन 50 रुपया जाओ। ए, ए, सर हमर पोता दुकान चौक पे, चौक पे जा। ले। ले भाई, ई 5 5 10 20 आ 20 30 50 भऽ गेलै। हो गेलो। हाँ। तोरा लबे हो ना, धर जो, चल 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 चल। सुन ए रे। बोलिए के बंदूक पर चल चल सर के के बोलते रे, चल हौ। चल कथी? पिकअप हम ही मंगवा दै छियो आ पूरा कठगेरा लदवा के घरे पठवा दै छियो। लेलको अपन 50 रुपया के सामान लेलकी, 50 रुपया देलको ने। 50 के छली उ। हाँ, वह देलको, धर उहे धर, मारली केला सर। सार के बेकार में मार देलिया। ठीके है, नहीं कोनो बात। अखिनता तू लग गेला पूरा फटका नहीं सार, हरेक सामान पर 10-10 रुपया चाँप के हम निकाल लेबो जा।